अब हम अखन the Great Wall of China में छी। ई दुनिया के 7 अजूबा में से एकटा छै। वाओ, कौन वजह से 7 अजूबा में से एकटा बनले mummy? The Great Wall of China एगो प्राचीन किलाबंदी छै जे चीन के सीमा के आक्रमणकारी से बचाव के लेल बनायल गेल रहे। एकर लंबाई 5500 मील से ज्यादा छै। एकरा बनावे में 2000 साल से ज्यादा समय लगले। वाह, बहुत बढ़िया। और 6 अजूबा के नाम बताओ। बाकी 6 अजूबा के नाम छै पेट्रा में जॉर्डन, ब्राजील में क्रिस्ट द रेडिमर, पेरू में माचू पिचू, मैक्सिको में चिचेन इट्जा, इटली में क्लोजियम और भारत में ताजमहल। हर अजूबा के अपन इतिहास आ एकटा अपन महत्व छै। हम पेट्रा के बारे में कहियो न सुनलहुं। ओ की छै? पेट्रा जॉर्डन में चट्टान के काट के बनायल गेल एकटा प्राचीन शहर अछि। ई 312 ईस्वी समय के छै। रेशम और मसाला के व्यापार के एकटा प्रमुख मार्ग रहे। अच्छा, ब्राजील में एहन कौन अजूबा छै? क्राइस्ट द रेडिमर ब्राजील में एकटा ईसा मसीह के मूर्ति छै। रियो डी जेनेरो ब्राजील। एकर लंबाई 98 फीट छै और 1922 में ब्राजील के ईसाई धर्म के प्रतीक के रूप में बनायल गेल रहे। माचू पिचू नाम अच्छा लागे छै। एकरा पीछे की कहानी छै? माचू पिचू पेरू में एगो प्राचीन इंसेन गढ़ अछि जे 15वीं शताब्दी में बनायल गेल रहे। ई अपन परिष्कृत पत्थर के रचना खातिर जानल जाइए और ऐठम को पहाड़क नजारा देखल लायक या। चिनचान इट्जिया नाम सुने में फनी लागे छै। ऐठमन की अछि? चिनचान इट्जिया मैक्सिको में एकटा प्राचीन माया शहर छै। एकर निर्माण 9वां और 12वां शताब्दी के बीच भेल रहे। एकरा अंदर कुकुलकन नाम के एकटा प्रसिद्ध मंदिर अछि। एकरा साथ साथ बहुत सुंदर संरचना अछि। इटली के कोलसियम एतेक प्रसिद्ध अछि मम्मी। ओहिठाम की भेल रहे? कोलसियम एकटा प्राचीन रोमन एम्पी थिएटर रहे जहां ग्लेडियर के लड़ाई और सार्वजनिक कार्यक्रम होइत रहे। ई 2000 साल से भी ज्यादा पुराना छै और अब रोम में सबसे ज्यादा जाने वाला जगह भ गेलै। अब फाइनली हमरा ई बता कि ताजमहल की छै? ताजमहल भारत के शहर आगरा में बनल एकटा मकबरा छै। एकरा 17वीं शताब्दी में बनायल गेल रहे। मुगल सम्राट शाहजहां अपन स्वर्गवासी पत्नी मुमताज के याद में बनेने रहे। ई दुनिया के सबसे खूबसूरत महल में से एकटा मानल जाइत अछि। हम सातों अजूबा के बारे में सबको जानल चाहे छी। हम हूँ तो हम हूँ इस शानदार जगह के अच्छा से जाने खातिर आपन खोज जारी रखब। नमस्कार मित्रगण, आशा करे छी अहाँ सबके वीडियो नीक लागल। हाँ तो कृपा करके पसंद करू, शेयर करू और चैनल के सब्सक्राइब करू।